मिथिला के नाम, मिथिला के शान और मिथिला की बेटी महान। गोर लागै छी सब गोटा के, हम छी रिंकी और रिंकी जे आइ लायल है रेसिपी ओ बहुत ही बढ़िया, बहुत ही यूनिक रेसिपी है। ओ मतलब लेडीज सबके फेवरेट रेसिपी है। कुम्हरौरी, अदौरी, मुरौरी ई सब तऽ लेडीज सबके फेवरेट होइते है। तऽ जे मिथिला के छथिन ओ तऽ जानिते हेथिन कि कतेक फेवरेट ई रेसिपी है। तऽ आइ जे हम बनेलहुँ हेँ ने आलू और मुरौरीके सब्जी है, एकदम झटपट और फटाफट, मतलब हम एकरा कुकरमे बनेलहुँ हेँ बहुत ही इजी तरीकासँ। तऽ चलू हम बताबै छी ई आलू आओर मुरौरीके सब्जी हम केना बनेलहुँ हेँ। अहाँ सबके नीक लागत तऽ अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू आओर हँ अपन फ्रेंड्स रिलेशनके सङ्गे भी जरूर शेयर करियौ। तऽ चलू हम बताबै छी झटपट आलू आओर मुरौरीके सब्जी केना बनेलहुँ हेँ। तऽ देखू ई हमर मुरौरी बड़ी अइ, जे मिथिलाके छथिन ओ जानिते हेथिन मुरौरी बड़ी केना बनै छै। ओना हम बादमे ई रेसिपी डालब चैनलपर, एना ई जनरल स्टोरमे भी मुरौरी बड़ी अवेलेबल भऽ जाइए। तऽ देखू हम गैस ऑन कऽ कऽ गैसपर कूकर गर्म होल चढ़ा देने छी आओर कूकर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम तेल डालब। तऽ देखू हम तेल डालि देलहुँ हेँ, तेलके गर्म हुअ दै छियै। तऽ देखू तेल हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब मुरौरी बड़ी हम डालि रहल छी, एकरा भुनबै हम एकदम। एहि समयमे गैसके फ्लेमके हम की करबै, एकदम मीडियम पर एकरा भुनबै। मुरौरी बड़ीके हाई पर भुनब तऽ जरि जायत। तऽ देखू कते बढ़िआँ ई भुना रहल अछि, लाल भऽ रहल अछि, एखन भुनायल नहि। तऽ देखू हमर मुरौरी बड़ी कते बढ़िआँ लाल भुना गेल अछि। एकरा अब हम की करबै, एकटा प्लेटमे निकालि लै छियै। तऽ देखू हम भुनिकऽ मुरौरी बड़ी एकटा प्लेटमे निकालि लेलहुँ। उम्हर हमर कूकरमे तेल गरम अछि, एहिमे हम तड़का लगबै। तड़कामे हम जीरा डाललहुँ हँ, वएह तेल बचल छलै भुनल वएहमे हम जीरा तड़का लगेलहुँ हँ, जीरा डाललहुँ हँ। एहिमे हम 2टा तेजपत्ता डाललहुँ हँ आओर ई हींग डालि रहल छी। हींग पाउडर नहि अइ, ई वाला गोटा वाला हींग अइ, ओ डाललहुँ हँ। ई बहुत टेस्टी हींग होइए। ई सबके हम डाललाके बाद भूनि लै छियै। हमर तड़का भुना गेल अछि। एहिमे अब हम की केलियै, एकटा बड़ा साइजके प्याजके काटि कऽ डालि देलियै। एकरा हम 2 से 3 मिनट तक प्याजके भुनबै। तऽ देखू 2 से 3 मिनट तक प्याज भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, एकटा कटल टमाटर डालि देबै आओर दुनूके प्याज आओर टमाटरके 2 से 3 मिनट भुनबै। तऽ देखू प्याज टमाटर देलाके बाद 2 से 3 मिनट तक हम भुनि लेलहुँ। एहिमे अब हम ड्राइ मसाला सब डालबै, जेनाकि हल्दी पाउडर डालि रहल छी, ई धनिया पाउडर अछि, ई जीरा पाउडर डाललहुँ हँ आओर ई लाल मिर्ची पाउडर अछि आओर 1 चम्मच भरिकऽ हम अदरक लहसुनके पेस्ट डालबै आओर ई सबके कनि मिला लै छियै। कनि अभी हम पानि डालबै मसाला भुनऽके लेल। देखू कनिक ज्यादा नहि, कनिक पानि डालि कऽ मसालाके खूब बढ़िआँ भुनबै। तऽ देखू कतेक नीक मसाला भुना रहल अछि, कलर भी चेंज भऽ रहल अछि। एहिमे हम की केलियै, नमक नहि डालने छलहुँ हेँ, तऽ अपन स्वाद अनुसार हम एहिमे नमक डालि देलहुँ हेँ। आओर नमक डाललाके बाद सबके खूब बढ़िआँ हम 2 से 3 मिनट तक भुनबै। तऽ देखू हमर मसाला भुना गेल अछि कतेक बढ़िआँ। एहिमे अब हम मुरौरी बड़ी जे फ्राइ केने रहियै ओ डालि दै छियै आओर मसाला आओर बड़ीके खूब बढ़िआँसँ हम भुनबै। देखू कतेक बढ़िआँ देखैमे लागि रहल अछि, मसाला आओर बड़ी भुना गेल अछि कतेक बढ़िआँ। देखू कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। देखू कतेक बढ़िआँ हमर मसाला बड़ी एकदम मसाला भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, हम बॉयल कऽ कऽ छील कऽ काटि कऽ आलूके रखने रहियै आओर हम एहिमे बॉयल आलू डालि रहल छी। आलू आओर बड़ी मसालाके अब हम भुनबै 2 मिनट तक। देखू कतेक बढ़िआँ देखैमे लागि रहल अछि सब्जी, कलर भी कतेक बढ़िआँ अछि। देखू बहुत झटपट बनि जाइए ई सब्जी आओर टेस्ट भी बहुत बढ़िआँ लगैए। एहिमे अब हम की करबै, गरम मसाला करीब 1 चम्मचके करीबमे हम डाललहुँ हेँ लास्टमे। तऽ देखू, गरम मसाला डाललाके बाद हम एकरा भूनि लै छियै 2 से 3 मिनट तक। देखू, कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। देखू, आब एहिमे हम ग्रेवी लगेबै। देखू, कतेक बढ़िआँ भुना गेल अछि मसाला, बड़ी, आलू सब। आब हम की करबै? एहिमे ग्रेवी डालबै। तऽ देखू, ग्रेवी सब्जीके लेवल तक अहाँ ग्रेवी डालू। ओकर बाद ई मुरौरी बड़ीके सब्जी अइ, तऽ कनि आधा कटोरीके करीबमे ज्यादा पानि डालू, कियाकि बड़ी जे अइ ने फूलत। तऽ फेर देखू, हम दोबारा आधा कटोरीके करीबमे पानि डाललहुँ हेँ। आब डालि कऽ हम एकरा 2 से 3 सीटी लगेबै, कियाकि हमर मुरौरी बड़ी ज्यादा दिनके नहि अइ, तऽ तुरन्ते सॉफ्ट भऽ जायत, तुरन्ते सीझ जायत। तऽ हम 2 से 3 सीटी लगायब। तऽ देखू, हमर 2 से 3 सीटी लागि गेल अछि। देखू, कतेक बढ़िआँ सब्जी एकदम बनि गेल अछि। देखू, हमरा लागैए कनि गाढ़ खूब ज्यादा भऽ गेल हँ। देखू, लेकिन बड़ी सॉफ्ट भऽ गेल है। चेक कऽ रहल छी हम एक बेर। देखू, एकदम सॉफ्ट हमर बड़ी भऽ गेल अछि। हमर सब्जी गाढ़ा अइ आओर ई मतलब ठण्डा हैत तऽ गाढ़ भऽ जायत। तऽ हम एहिमे की केलियै? कनिक हम गरम पानि डालि कऽ हम एकरा खौला देने रहियै। ओकर बाद हम की केलहुँ हँ? एहिमे हम 2 चम्मच घी डाललहुँ हँ आओर हम एहिमे आब कटल धनिया पत्ता डालि देबै। आओर ईसब डाललाके बाद हम एकरा मिला लै छियै। मिला कऽ हम 10 मिनट एकरा छोड़ि देबै ढक्कन बन्द कऽ कऽ। ओकर बाद हम अहाँके डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। तऽ लिअ, लाजवाब मुरौरी बड़ीके सब्जी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। एकरा चावल, रोटीके साथ खाउ, बहुत ही टेस्टी लागत। हरी सब्जी खा खा कऽ आदमी कभी कभी बोर भऽ जाइए, मन करैए किछु ड्राइ सब्जी बना कऽ खाउ। तऽ देखू, कतेक टेस्टी, कतेक सुअदगर बनल अछि। नीक लगैए तऽ एक कमेंट्स दिअ। धन्यवाद।